नाम तऽ विनोद रंजन छै, लेकिन विकास के नाम पर शून्य छै। के जे अहाँके जे महागठबंधन के अभी रूपम झा जे छै, कांग्रेससँ एहिसँ अहाँके टिकट मिलल छै, हमसब हुनका वोट करब। रूपम झा जी आयल छै कैंडिडेट। रूपम झा जी एहि बेर अपार मतसँ बेनीपट्टीसँ जीतऽ जा रहल छै। तऽ महिलाके ठकि कऽ वोट लऽ लै छलै, आब पैसा दऽ कऽ चाहै छै खरीदऽ, लेकिन महिलो आब सतर्क भऽ गेलैए। पैसा लऽ लेबै लेकिन वोट हुनका नहि भेटऽ जा रहल छै। पूरे बिहारके स्थिति छै। एक आम आदमी अगर अहाँके विधायकके मिलऽ जाइ छै तऽ ओ कहै छै नहि छै फुर्सत, ओकरा गेट पर अहाँके दरबान लगा दै छै। हँ, आ इलेक्शन आबै छै तऽ अहाँके बाबू भैया कहि कऽ वोट लऽ जाइ छै। लेकिन उएह हमरा जरूरत पड़ैए तऽ हमसब जाइ छी अहाँके बेनीपट्टी हुनका विधायक जीसँ मिलऽके लेल, तऽ ओ भी अहाँके की करै छै तऽ दरबान वापस घुरा दै छै आ घरमे अहाँके बैठल रहै छै। मोदी जी एखन कहै छथिन जे हम डिजिटल दुनिया बना देलियै। डिजिटल दुनियामे नेटवर्कके पावर चाही। नेटवर्क चलबऽके लेल अहाँ मोबाइलमे देख सकै छी, एकटा नेटवर्क नहि रहत अहाँके। वोट अहाँके 10,000मे कीनऽ जा रहल छै, 10,000के महिलाके अहाँके दऽ दऽ कऽ। नमस्कार, हम ऋतिक झा, अहाँ सब देख रहल छी एटीएम न्यूज। अभी हम मौजूद छी बेनीपट्टी विधानसभा क्षेत्र में। लगातार पब्लिक ओपिनियन के माध्यम से अहाँ सबके देखाबै छी जनता के मन के राय, जनता एहि बेर की चाहै छथिन एहि बेनीपट्टी क्षेत्र में और जनता के मन में की विचार छै, एहि सब लऽ कऽ विशेष बातचीत करब। और एहि क्षेत्र के मुख्य समस्या की छै, शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार, नल जल, बिजली, की के लऽ कऽ एहि क्षेत्र के ग्रामीण सबके मुख्य समस्या छै, एहि सब मुद्दा पर विशेष बातचीत करब और जानकारी लेब। बता दी जे बेनीपट्टी से अभी वर्तमान में विधायक विनोद नारायण जी छथि, से हुनके टिकट मिललै है और महागठबंधन से कांग्रेस के खाता में टिकट गेलै और रूपम झा एतऽ के प्रत्याशी छथि और दलीय चुनाव लड़ि रहल छथि बी झा मृणाल और तेज प्रताप जी के पार्टी से सेहो एतऽ चुनाव लड़ि रहल छथि। हर पार्टी के लोग हमरा साथ मौजूद छथि। एहि क्षेत्र में किनकर दबदबा भारी छै और किनका सपोर्ट ज्यादा करै छथिन, एहि सब मुद्दा पर विशेष बातचीत करब और जानकारी लेब। देख सकै छियै तमाम ग्रामीण हमरा साथ मौजूद छथि। हिनकर सबके की एहि बेर विचार छनि, किनका एहि बेर अपन मतदान देथिन और राज्य में किनकर सरकार बनेथिन, किनका विधायक बनेथिन, एहि सब मुद्दा पर विशेष बातचीत करब, जानकारी लेब। की नाम भऽ गेल भैया, अपन परिचय दऽ देबै। हमर नाम जगनारायण यादव हो गेल और हम छात्र राजद के प्रखंड अध्यक्ष छी कलुआही। अभी जे वर्तमान में अहाँ सबके विधायक छथि, ओ की नाम छनि हुनकर आ हुनका द्वारा की सब विकास कयल गेलै? हुनकर नाम तऽ विनोद रंजन छै, लेकिन विकास के नाम पर शून्य छै। ओ विकास कहि नहि सकै छै। विधायक जी कहै छथिन जे हम विकास के गंगा बहा देलियै, अहाँ कहै छियै शून्य छै। गंगा नहि, ई विधायक जी सम्भव नहि छै। विधायक जी बहुत गंगा बहि रहल है हमरा गाँवके बगलमे रोड पर देख लियौ। विधायक जी पीएचडी मंत्री रहे नल जल विभागके, अहाँ देख सकै छियै एखन तो पानी लीक भऽ रहल है। अहाँ सबके मुख्य समस्या क्षेत्र के की है, शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार, की के लऽ कऽ समस्या? मुख्य समस्या तऽ हर चीज है, लेकिन मोदी जी एखन कहै छथिन जे हम डिजिटल दुनिया बना देलियै। डिजिटल दुनियामे नेटवर्कके पावर चाही। नेटवर्क चलबऽके लेल अहाँ मोबाइलमे देख सकै छी, एकटा नेटवर्क नहि रहत अहाँके। एतऽ अहाँके फोन आओत, फोनसँ बात नहि कऽ सकै छी। मतलब जटिल मुद्दा हमरा गाँवके लेल ओ छै। सबसँ पहिले नेटवर्क लेबाक चाही। जे विधायक जीके 1 किलोमीटरके दायरामे सासुर छै, कते बेर लड़का सब कहलखिन आइ लगा देबै, काल्हि लगा देबै, फेर कहै छथिन हमरा 5 साल मौका दे। की मौका दी अहाँके? कोन आधार पर अहाँके मौका दिअ? एहि बेर की सब सोचने छियै अहाँ, किनका सरकार बनेबै? परिवर्तन। परिवर्तन। परिवर्तन करऽके छै। तऽ किनका एहि बेर बेनीपट्टी क्षेत्रसँ देखऽ चाहै छियै? एहि बेर रूपम झा जी आयल छै कैंडिडेट। रूपम झा जी एहि बेर अपार मतसँ बेनीपट्टीसँ जीतऽ जा रहल छै और रूपम जी के जीत सुनिश्चित छै। राज्य में सरकार के रूप में किनका देखऽ चाहै छथिन? तेजस्वी यादव। आ नीतीश कुमार कहै छथिन जे हम महिला के एते पैसा। हुनकर आब एक्सपायरी डेट भऽ गेल छै। Expiry date. हँ, युवा यंग चाही एकदम, जे युवा के लेल सोचे। एकदम से सोचि लेने छै जे बदलाव हमरा सब। बदलाव, बदलाव निश्चित छै। 20 सालसँ नीतीश जी एक्सपायर हो चलि गेल छै, आब एक्सपायरी डेट छै। एते नाराजगी विधायक जी के लऽ कऽ की के लेल है? विधायक जी लेल कोनो काजे नहि भेल छै। विधायक जी केलकै की बेनीपट्टीके लेल? विधायक जी के काम छै रोड बनौनाइ। रोड बनलासँ विधायक जीके विकास भऽ जेतै? ओ तऽ जिलो पार्षद बना दै छियै, मुखियो बना दै छै रोड। विधायक जीके आओर काज होइ छै ने? की काज केलखिन कहू? रेलके कनेक्टिविटी जुड़लै बेनीपट्टी से आइ तक? शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार में मेन समस्या अहाँ सबके नेटवर्क के, रोड के? नेटवर्क के। हमरा गाँवके स्कूलके स्थिति देख लियौ। एहि बेर सोचि लेने छै जे बदलाव चाही। बदलाव। की नाम है चाचा, परिचय दऽ देबै। जयकांत यादव। की चाहे ई कहै छथिन जे एहि बेर पूरा बदलाव हमसब चाहै छियै, तऽ कोनो तरहके विकासे नहि केलखिन, एहि पर की कहऽ चाहबै? विकास तऽ नहिए केलखिन, किया तऽ अपन विकास तऽ जरूर कऽ लेलखिन, एहिमे नहि शक छै। किएक ओ तऽ पंडौलके रहऽवला छै। जे घरके आदमी नहि विकास करै छै, बाहरके आदमी की विकास करतै? ओ तऽ विधायक जी कहै छथिन हम विकास के गंगा बहा देलियै, शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार। अपन गंगा उबहा लेलखिन, ई तय बात छै, लेकिन एहि जगह बेनीपट्टीके नहि गंगा बनौलखिन। गंगामे तऽ सब कोइ दहाइ छै, सब कोइ से ओहिमे नहाइ छै, लेकिन ओ कहाँ नहेलखिन? ओ नहाके मौका कहाँ देलखिन पब्लिक? ओ अपन नहा लेलखिन जाकऽ। ओ देखैत हेबै जे अभी हाल ही फिलहालमे नीतीश कुमार जी द्वारा महिला सबके अकाउंटमे 10-10 हजार रुपया भेजल गेलैए, हर तरहसँ महिलाके लेल सहयोग करै छथिन आओर विकास करै छथिन, तऽ ओहिके लऽ कऽ की विचार है? नहि नहि, ओ महिलाके तऽ पैसा देलकै। आ पहिले तऽ महिलाके ठकि कऽ वोट लऽ लै छलै, आब पैसा दऽ कऽ चाहै छै खरीदऽ, लेकिन महिलो आब सतर्क भऽ गेलैए। पैसा लऽ लेबै लेकिन वोट हुनका नहि भेटऽ जा रहल छै। पूरे बिहारके तरहके स्थिति छै जे देखते हेबै, टी वी पर सेहो दै छै, मोबाइलमे सेहो दै छै न्यूज। एकदम तय बात छै, हुनका एहिमे नहि छै। पूरे बिहार एहिमे बदलावके स्थितिमे चलि आयल छै, बदलाव हेबे करतै, एकदम तय बात एकदम छै। तऽ सोचि लेने छै जे पूरा बदलाव छै। हँ, पूरे बदलाव। यही जे नहि, सब क्षेत्रके बात कहै छी, महागठबंधनके हमरा कोइ नहि हटा सकै छै। एते नाराजगी किया है वर्तमान विधायक के प्रति? अरे नाराजगी हमरा सबके तऽ ओझा छलखिन, लेकिन ओ ओझा रहैतमे सोझा सा चलि गेलखिन तऽ हुनका लोक कतेक खोजैत रहथिन। क्षेत्र में कहियो भ्रमण के लेल एला? कहियो नहि। 5 साल भऽ गेलनि, 5 दिन अगर आयल होनि तऽ बताबत, बेनीपट्टीमे 5 दिन कतऽ ओ एलखिन आ कतऽ समय दऽ देलखिन कोनो कार्यकर्ताके? अगर कहत ओ जातिके नाम पर, मोदीजीके नाम पर ओ जीत जाइ छलथि, लेकिन मोदियोके नहि देखऽ चाहै छै। से अगर देखै छियै तऽ गुजरातमे देखौ जे की कऽ देलखिन मोदीजी, आ दिल्लीमे लिअ ने, कहलखिन हम ई कऽ देबै, दिल्लीमे तऽ साफ गिरा देलखिन, पब्लिक एकदम बौखला गेल छै। पानि बन्द कऽ देलखिन, बिजली बन्द कऽ देलखिन, पढ़ाइ बन्द कऽ देलखिन, ई यात्रा भत्ता बन्द भऽ गेलै। ओतऽ किछु रहलै? आइ हुनके सरकार नहि छै दिल्लियोमे? आउ किया नहि करि देलखिन? विधायक जी कहै छथिन ई जे बिजली छै ने, अभी जे 24 घंटा लाइट जलैया, ई हमरे सरकार के। हँ, ओ 24 घंटा लाइट नहि, देखैते छियै, 4 घंटा लाइट रहै छै। आ बिजली सेहो फ्री कऽ देलक है बिजली। हँ, बिजली वही फ्री से कथी होबऽ वाला छै? ओहि सबसँ नहि कुछ होबऽ वाला। ओहिसँ कुछ? नहि नहि, किछु नहि, ओ किछु नहि। एहिमे जनता देखतनि। एहि बेर सोचि लेने छै जे बदलाव हेतै। जी जी, पंचायत में जेना हेतै, पंचायत के चुनाव में पूरे बिहार के लोग कहलखिन जे बदलाव हेतै, तऽ पूरे बिहार के लोग कहि रहल छै बदलाव हेतै, तऽ बदलाव हेतै, हँ करत, एहिमे कोइ रोकि नहि सकै छै। देख सकै छी जे एकदमसँ सब सोचि लेने छथिन जे बदलाव हेतै। आओर कुछ ग्रामीण छथि। की नाम भऽ गेल? अपन परिचय दऽ देबै। सुनील कुमार। एहिबेर की किनका समर्थन करबै? एक तरफा कहै छथिन जे बदलाव, ई सब कहै छथिन जे बदलाव चाही हमरा सबके बदलाव, आ विधायक जी द्वारा कोनो तरहके विकास नहि कयल गेलै। सबसँ बड़ी बात तऽ ई कि नीतीश कुमार जे पेंशन जे दै छै, वृद्धा पेंशन 600 से 11, 400 से 1100 किए हैं, तो 60 साल बाद जो बोलते हैं कि आप घर में बैठो, वृद्धा पेंशन देंगे। सबसे नेतृत्व ये है कि आप भी बूढ़ा हो चुके हैं। अगर चिराग पासवान के नेतृत्व में, अगर युवा के नेतृत्व में, चिराग पासवान के नेतृत्व में अगर चुनाव लड़ रहा है, अगर उसको मुख्यमंत्री बनाया जाए, तो हम भी देंगे वोट इंडिया गठबंधन को। मतलब अहाँ सब चाहै छी जे युवा सरकार में आबै? हाँ, युवा सरकार में आवे। हाँ, सबसे पहले बात कि विनोद नारायण झा जी जी यहाँ के वर्तमान अहाँके विधायक रहि चुकल अछि। सबसँ बड़ा अहाँके ककरा प्रतिनिधिके लेल छै? आँय, एक बेर जीत कऽ जाइ छै तऽ ओसब तऽ बुझै छै कि आब जीत लेलहुँ आ ताहिके बाद अहाँके चलि गेलहुँ। हाँ, आ फिर 5 सालके बाद आबै छै कि जे हमने ये दिया, वो दिया। 5 साल में क्षेत्र में कहियो भ्रमणो के लेल नहि एलथि विधायक जी। एक दिन अहाँके एक बेर अगर रोडोसँ कहियो गुजरि जाइत तऽ हमसब चिन्ह लैतहुँ कि अहाँके विनोद नारायण झा केहन छै। आइ तक हमसब देखनहुँ नहि केलियै कि विनोद नारायण झा के छै, नहि छै, विधायक की छै। आओर सबसँ पहिले बात जे बिजली फ्री केलकैए, तऽ अहाँके बिजली एहि दुआरे फ्री के हमसब विकलाङ्ग नहि बनऽ चाहै छी। ई फ्री कऽ कऽ हमरा सबके विकलाङ्ग बना रहल छी। हँ, आइ फ्री कऽ कऽ हर चीज महगा भऽ गेलैए। हँ, जे अहाँके मोटरसाइकिल हमसब लै छलियै 60 हजारमे, ओकरा जीएसटी अहाँके बढ़ा कऽ की केलकै, तऽ ओ अहाँके 1,10,000मे अहाँके भऽ गेलैए। जीएसटी तऽ अभी केंद्र सरकार द्वारा कम करल गेलै। ठीक छै, जीएसटी कम कऽ देलकै। अगर अहाँके 10 रुपैआ अगर बढ़ा कऽ अगर 1 रुपैआ अगर कम कऽ देल जाय, जब इलेक्शन आबै छै तऽ सारा चीज इलेक्शनेमे किया होइ छै? 10,000 रुपैआ जे देल गेलै महिलाके, हम ई पूछऽ जा रहल छियै कि केंद्र सरकारके अहाँके या तऽ अहाँके नीतीश कुमार अपना कोटासँ अपन सम्पत्ति देलकैए कि पब्लिकके अहाँके जे टैक्सके पैसा छै, ओ पैसा अहाँके देलकैए? ई वोट अहाँके 10,000मे कीनऽ जा रहल छै, 10,000के महिलाके अहाँके दऽ दऽ कऽ। हँ, एहि सबके अहाँके हमसब अहाँके नहि बहुत बड़का आरोप लगा रहल छनि मुख्यमंत्री जी पर जे 10,000 रुपया दऽ कऽ वोट खरीदऽ के प्रयास करै छथिन। ठीक छै, महिलाके अगर देखऽके छलै तऽ हम बुझै छियै इलेक्शनेमे किया? 5 साल 20 सालसँ तऽ छै नीतीश कुमार, तऽ 20 सालसँ छै। हँ, हम एते कहऽ जा रहल छी कि नीतीश कुमारके स्वयं जे संसदमे अहाँके महिलाके, हँ, जे दुरुपयोग भाषा केलकै, ओहि बातके अहाँके ध्यान रखियौ सब महिला, जे कोन अहाँके विधानसभामे अहाँके दुरुपयोग केलकै, जे महिलाके अहाँके मान सम्मानके लेल लोक सब घर घरमे राखै छै, लेकिन ओहिके अहाँके कते दुरुपयोग केलकै महिलाके लेल, से हर महिलाके हम कहै छी याद पारू जे अहाँके नीतीश कुमारके स्वयं अखनी बूढ़ भऽ गेलै, 60 साल भऽ गेलै, ओकरा हटाउ, नवयुवक अहाँके सरकार लाउ। हँ, इएह हम अहाँके कहब। अपन क्षेत्रसँ किनका एहि बेर विधायक के रूपमे देखऽ चाहै छियनि अहाँ सबके? वर्तमान विधायक के प्रति नाराजगी है तऽ किनको हेतै ने चेहरा ओहन, किनका देखऽ चाहै छियनि? हँ, हमरा सबके जे अहाँके जे महागठबंधनके अभी रूपम झा जे छै, हँ, जे अहाँके कांग्रेससँ एहिसँ अहाँके टिकट मिलल छै, हमसब हुनका वोट करब। हँ, किएकि अहाँके जब तक विकास अगर चेंज नहि करबै, एकटा राज्य पूरा भारतमे जे राजस्थानमे अहाँके पायल जाइ छै, अहाँके 28टा राज्यमे एकेटा राज्य छै राजस्थान। हम अहाँके सारा बिहारीके अहाँके कहऽ जा रहल छियै, मायके, बहनके, भाइके, दादाके, दादीके, कि जाके देखियौ, राजस्थान एहन राज्य छै कि हर 5 सालमे अहाँके सरकार चेंज होइ छै। अगर युवाके सरकार औतै, तेजस्वी जीके अहाँके सरकार औतै, अगर 5 साल अगर नहि काम करतै एहि बिहारके लेल, तऽ फेर हुनका अहाँके अगिला पंचवर्षीमे चेंज कऽ दियल जायल जेतै। लेकिन मौका तऽ जरूर देबै तबे ने यौ। एके बेर अहाँके राजशाही नहि करियौ। हँ, ई लोकतंत्र छै, ई राजशाही भऽ गेलैए। ठीक छै, अहाँके एहि सब अहाँके कहै छै जंगल राज। एहि बिहारके अहाँके अगर वोट जे मांगै छियै तऽ जंगल राजसँ वोट मांगै छियै। हम पूछै छी जे अहाँ ई 20 सालमे रहि कऽ अहाँ अपन की केलियै, ओहिके लेल वोट मांगियौ ने। अगर अहाँके अगर 20 सालके बदला अगर 50 सालमे अहाँके अगर वोट मांगबै तऽ कहबै जंगले राज। अहाँ की केलियै? अहाँके एनडीए के सरकार बनल है 20 सालसँ यऽ, तऽ अहाँ 20 सालमे अहाँके एनडीए के सरकारमे की केलियै, ओहिपर वोट मांगियौ ने, कि हमर विधायक, हँ, एहि रोड बनौलक, अहाँके ई जनताके ई केलक, मतलब सेवा केलक, इएह जनताके अहाँके हमेशा 24 घंटा अहाँके मिलल। एकटा विधायकके मिलऽके लेल अगर हमसब बेनीपट्टी जाइ छियै तऽ अहाँके एक आम आदमी अगर अहाँके विधायकके मिलऽ जाइ छै तऽ ओ कहै छै नहि छै फुर्सत। ओकरा गेट पर अहाँके दरबान लगा दै छै। हँ, आ इलेक्शन आबै छै तऽ अहाँके बाबू भैया कहि कऽ वोट लऽ जाइ छै। लेकिन उएह हमरा जरूरत पड़ैए तऽ हमसब जाइ छी अहाँके बेनीपट्टी हुनका विधायक जीसँ मिलऽके लेल, तऽ ओ भी अहाँके की करै छै तऽ दरबान वापस घुरा दै छै आ घरमे अहाँके बैठल रहै छै कि हमरा जनतासँ जरूरत नहि यऽ। हँ। देख सकै छियै जे वर्तमान विधायकके प्रति नाराजगी। ई क्षेत्रमे जतेक जनता छथि, बस एकेटा बात चाहै छथिन जे हमरा बदलाव चाही। बदलाव जहने हेतै तहने विकास हेतै। आओर सब महागठबंधनके लेल सोचि रहल छथिन आओर महागठबंधनके सपोर्टमे एहिबेर उतरलखिन हेँ जे हमरा राज्योमे आओर जे वर्तमानमे क्षेत्रोमे हमरा बदलाव देखऽके मिलत तऽ हमरा क्षेत्रमे विकास हैत। आ वर्तमान विधायकके प्रति एतेक जादा नाराजगी छै जे हुनका मतलब 5 सालमे एको बेर ई क्षेत्रमे भ्रमण तऽ छोड़ू, कोनो विकासके कोनो मुद्दो नहि उठेलखिन हेँ। तऽ वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करब ताकि एहन तरहके जे विधायक बनै छथि, जे जीतला बाद अपन घर पर ज़्यादा ध्यान दै छथिन, तऽ हुनका सब लग ई वीडियो जाय आओर वएह माध्यमसँ अगर केओ बदलाव चाहै छथिन तऽ निश्चित रूपसँ कोनो तरहके बदलाव होइ ताकि क्षेत्रमे विकास होइ। वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू। तब तकके लेल अहाँ सब एनाहिते देखैत रहू एटीएम न्यूज़ मिथिला। हम ऋतिक झा, धन्यवाद।